बाप रे बाप, भरि दिन काजके पाछा ओढ़ना तर नहि अबै छै। एखन जाड़मे सिरके अनूप छै। आब देह मोन अस्थिर लगैया, आब नहि जा। लाइट तऽ बढ़िते छोड़ि देलियै। आब नहि हम उठबनि, जरैत रहतै तऽ जरैत रहतै, लेकिन बिजली बिल जे एतै तऽ के भरतै? हमरे घरवला ने। ओह, कोनो नहि, माँ छथिन घरमे। माँ तऽ एक बेर चिचिएबै कि दौगथिन जे की भऽ गेल हमर कनियाके, सएह करै छै। माँ छथिन? माँ, ए माँ, माँ छथिन? की भेल यै कनिया, किया बजै छी? ठीक छथि ने ई? देखथुन ने, दहिना आँखि फड़कै छलै, 10 रङ्गके मोनमे ख्याल अबै छलै, मोन उड़ी बिड़ी जकाँ लगै छलै। हिनके पर मोन टाँगल छलै जे इएह असगर घरमे छथि, की भेलनि नहि भेलनि। ठीक छथि ने ई? नहि कनिया, हम ठीक छी। हम तऽ ओछानि पर बैस कऽ जाप करै छलहुँ हेँ। स्वाति कहै जाइ छै टोलक लोक जे फल्लाँ माय, अहाँ कोनो जन्ममे खूब धर्म केने हैब जे एहन पुतहु अहाँके भेटली। अहाँके पुतहु बड्ड नीक छथि, अहाँके पुतहु हीरा छथि। स्वाति कहैत रहै छथि, अहाँके नजरि नहि लागए कनिया, एहने बुद्धि अकिल सब दिन अहाँके रहए। माँ भगवतीके कहै छियनि, एनाहिते हमरा साउस जाबेत हम जीबो ताबे साउस बुझैत रहू अहाँ। हिंग सुइ हिंग सुइ, नजरि नहि लागए कनिया अहाँके। जाड़ बड़ छै माँ, जा थोड़िया कऽ सीरक तरमे बैस रहत गऽ। एम्हरसँ उम्हर एखनसँ घुर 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 नहि करत, ओरिया कऽ गरमा कऽ पड़ि रहत। हँ, जाइ छै कनिया। कनिया, जाप बाँकी छै, ओ जाप पूरा कऽ लेबै आ ओढ़ना तर गरमा कऽ पड़ि रहबै। ए माँ, जाइ छथिन तऽ कनि बॉल मिझा देतुन, बिसरि गेलियै हम। बॉल हैया मिझा दै छै। अच्छा हे माँ, बॉल मिझा देतुन, सिरक तरमे घुसि गेल छी, बड़ जाड़ होइया। एते खेल भेल, हमसब कहियो बुझलहुँ? हँ हँ, किया ने, आब करैत रहू। बाप रे बाप, पंखा चला देलखिन, सिरसिरा देलक बुढ़िया। झूठे के कहती जे कनिया हमर हीरा गे, मरि जाब नहि बंद करब तऽ। कहैत रहै छलै बेटी जे पुतहु तोरा देखऽ नहि चाहै छौ, तऽ हमरा होइ छलै झूठ छै ई तऽ एक नम्बरके। ओढ़ना तरसँ उठै दुआरे से ई हमरा ओना कऽ पोल्हा कऽ बजेली। आब चलबैत रह।